माय, हम की देख रहल छी हम? ठीके देखै छै बेटी, हम दुनू बियाह कऽ लेलियै। कहलियै कि जे तोर बियाह दान भऽ जेतौ, चलि जेबै सासुर, तऽ हमरा के देखरेख करतै? तऽ कोनो तऽ सहारा चाही ने हमरा। लए गए। कपड़ा धो देली? हाँ, सब धो कऽ मारि देलियै बुझली। हाँ। आ ओ कल पर के कजली तजली रहौ, सब सबके अथी कर देलियै, साफ कर देलियै। जोखो। सुन। हाँ। हम कनि आबै छी। फेर कहै छी कनि बस आबै बेटी छियै। से आबै छी एके रत्ती। ये कतऽ चलि जाइ छै सब दिन एहि बेरा के? रत्ती आबै छी। छौड़ी सियान भऽ गेलै, कोन हमरा गार्जियन छै जेकरा से हम कोनो बात करियै? की हाल चाल? ठीके छै, आबत ने, बैसत बैसत। की कोनो कोनो काज? हाँ, अही से काज छल है ना। हमरा? हाँ हाँ। देखियौ, गरीब दुखिया से कोन एहन काज आ पड़ि? देखो हे, ई गरीब दुखिया गरीब दुखिया हमेशा कथी अहाँ रटै छी? गरीब दुखिया छी, गरीब दुखिया छी। तऽ गरीब छियै तऽ की कहियै, हम सोना के सूप में झटकन दै छियै। अच्छा, बेटी ठीक अछि ने? की भेलै हमरा बेटी के? अखने खलकै गेलै। आ, ठीक अछि? हाँ हाँ, ठीक छै। कहलहुँ की, हाँ। अहाँके जे उदास देखै छी ने, हाँ, तऽ हमरा अन्दरसँ जे छै ने आत्मा चकोठैत रहैया। तऽ कोनो पहिने पहिने हमरा उदास देखै छथिन? नहि नहि, तऽ हाँ? सएह ने कहल हिनकर जाय। आत्मा झरऽ लगै छनि। बेटीके बियाह कऽ देबै, बेटी अपना घर चलि जायत। हाँ, ओ तऽ पराया धन होबे करै छै बेटी धन। हाँ, पराया धन होइ छै। आ तकरा बाद जे छै अहाँके जिंदगी जे छै केना कटत, कहू तऽ? नी घरमे कऽ देबै। कहै छी बेटे बेटा होइ छै, जमाय बेटा नहि होइ छै। आ कते दिन के हमर नहि, नहि, जिंदगी नहि, छी, नहि, ओतहि नहि, चलि जाउ। लोक जे सोचै छै ने से आब ओ जमाना नहि छै। शादी बियाह भेलाके बाद जे छै ने कोइ ककरो नहि होइ छै, बुझलियै ने? ओ अपनामे रहतै। कहऽ की चाहै छथिन? हम कहऽ ला ई हमरा एलहुँ बेटी हँ। ला नी घर बर कहऽ एला ना, बताबऽ एला अरे ना तऽ कि ओहो और भऽ किछु जेतै कहऽ चाहै? व्यवस्था ओहो भऽ जेतै ने। कहलहुँ जे हमरा मोन होइए कि हाँ। जे हम अहाँसँ बियाह करितहुँ, बुझलियै? हमरो तऽ एहि दुनिआँमे कोइ नहि अछि। हिनकर दिमाग ठिकाना छिन? की बजै छथि हैं? अरे रे बा, हम चिकन बात एहि उम्र में अब हम बियाह करऽ जाउ जखन बेटी जवान भऽ गेल छी? भागा ना तऽ है। बियाह के कोनो उमर होइ छै? हाँ, उमर नहीं होइ छै। आँय? ई घेसियौरा जे हाँ, कटबा उमर नहीं होइ छै तऽ बाप अरे दादी जे सुनू ने सियान होइ छै, अरे उमर होइ हमर छै। बात सुनू ने। 20 साल 22 साल में छोरा छोरी के जे बियाह करै छै बेटा बेटी के, हाँ। से अखन किया नहि करतत? ऐ तऽ हम ही करबै? ऐ पूर्व जमाना में देखै छियै राजा महाराजा जे पैर पाँच बियाह करै छलै, आ हमरा तखन एकोटा नहि अछि। ऐ ना ना, तऽ हिनू राजा महाराजा छथि। खबरदार हमरा बारे में एहन सोचलन तऽ जुबान हम गड़ाई माछ जकाँ खींच के फेंक देबनि। अरे बुढ़ारी में जे घिसियोरा काटब अहाँ, ऐ ताहिसँ तऽ बड़ा निकल हमर फिकिर, ऐ? बड़ा हमर फिकिर। बुढ़वा बुहक पोता, तोरा बहुत फिकिर देखू, छौ हमरा। हम अहाँके भलाई चाहै छी, ए, बुझलियै? ऐ? ये अखन के युग में कौन ककर भलाई चाहिए? ऐ, निकल अंगना से। अरे मरबो निकल। करब तऽ सुहागिन मरब। कह रहल छी बुढ़वा, बुझलियै? निकल एतऽ से। सोहागिन मरब रे? हम तऽ कहिया विधवा भऽ गेली, तऽ आब सोहागिन के सब रे बोहक पोता? अरे ऐश मौज करला तोरा से हम बियाह करू? अरे एहि उम्र में बेटी हमर नहीं। जुआन यऽ। अरे तऽ ओकरा बियाह कऽ देबै बढ़िया घर में ने। भगवान तऽ बापने से मारबो हम, नहीं कहै छी। निकल। देखू, निकल बोहक पोता। कहै छियै ने, मुँह में मुथबा वाला ठाढ़ भेल छै तरे। आ ठंडा हाँ? मन से ई सोच मुँह में हगवा वाला आ ठाढ़ जहिया भेल छै। मन हुए न, हाँ। आ हमरा लग चलि आयब कहब। चूल्हे में हाँ। लगा देबू, माता महारानी के डोला में राख देबू। नहीं कहै छी, भागा ना तऽ हम फेर तू खड़ा छै रे, झाड़ दिया की सारा धुआ रे। हम कहलियै कि हमर बेटी सियान भऽ गेलैए तऽ सियान भऽ जाइ छै बेटा बेटी तऽ कोनो ककरो धियापुताके बतबै छै, ककरो बेटीके लड़का बतेलक, लड़कीके लड़का बतेलक, आ ई बोहक पोता हमरा देखू तऽ हमर अगुवैती करऽ चलल। ई अपनासँ बियाह करत? मुँहमे है के साइड कऽ देबो बोहे पोता, भागा न तऽ। नजर जिधर जिधर जाए उधर। जानू। की हाल? बाप रे, अहाँ तऽ एना नहि करै छी जे हमरा डर डर भऽ जाइए। अरे डराय किया छी? अहाँ कोनो गिदर से थोड़ी प्यार करै छी, शेर से प्यार करै छी, शेर से। अच्छा, ओ हाँ। तऽ छै। ओ तऽ कभी कभी हमरा अपने आपोमे घमंड रहै छै जे हम शेरसँ प्यार करै छी। तब तब वहाँ टेंशन नहीं ले, हमरा रहते हुए कोई भी टेंशन नहीं ले। अच्छा। हाँ। चल। तब और आइ सब के बाद हम टेंशन लेने छोड़ि देब। और सब कहू। और सब तऽ एकदम से हम खूब हंसी खुशीमे रहै छी, ठीक ठाक रहै छी। अहाँ अपन बताउ। आओर एगो बहुत दुखके बात यऽ कि जे अहाँके नहि देखै छी तऽ बस बेचैनी छा जाइ छै तैँ एते अहाँके परेशान करैत रहै छी आओर बोलाबैत रहै छी मिलै लए। सुनू ने। की? एकटा बात हमरा खटकैत रहै दिमागमे। कथी? माने हमरा ई होइत रहै है कि देखियौ, आइ काल्हिके जनबे करै छी कि गाँव समाजमे सबसे बड़का प्रतिष्ठा बहुत बड़ा चीज होइ। हँ, ओ तऽ तऽ हम अहाँ प्यार मोहब्बत करै छियै तऽ चलतै की, लेकिन घर परिवारमे कोनो एहन आँच नहि आबैके चाही, नहि एहन दाग लगैके चाही जैसे अहाँके दिलके ठेस पहुँचत आ हमरा दिलके ठेस पहुँचत। देखियौ, अहाँके लागैए कि जे हम कभी भी एहन कदम उठेबै? हँ, ई सब लए अहाँ नहि फिकिर रहू। साल भरिसँ हम अहाँ प्यार करै छियै, लेकिन अभी तक नहि अहाँके घरके आदमी जानलकै, नहि हमरा घरके आदमी जानै छै। आ नहि जानहूँके चाही, बुझलियै? आ जहिया जनाबैके रहतै तहिया तऽ दुनू गोटा छेबे छी, कतहु जाके शादी कऽ लेबै। कोइ बात नहि। देखियौ, प्यारसँ बढ़िकऽ दुनिआँमे की छै? अगर अहाँके दिलमे हमरा लेल जगह छै, वही बहुत बड़ा चीज छै। से तऽ हइए पते, अहाँ हमर मनमे, दिलमे, धड़कनमे हमेशा रहबे करै छी। तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो, बाहों में खो जाओ, सपनों में सो जाओ, तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो। हरदम। नहि, हमेशा दिलमे, धड़कनमे धड़कते रहै छी। पता नहि अहाँके दिलमे हम धड़कै छी कि नहि धड़कै छी। अच्छा, बगैर धड़कै नहीं हम दौड़ल आबै छी अहाँके पीछे पीछे, आँय? पागलों के तरह खिहारैत रहै छी। भगवान करे अपन दुनू के जोड़ी हमेशा सलामत रहे, प्यार मोहब्बत एकदम बरकरार रहे, अपना दुनू के प्यार के बीच में ककरो नजर नहीं लागे की। केकरो नहि लगतै। साल भरि से नहि लगलै तऽ आब की लगतै? ठीक है, सुनू ने, अहाँ जाउ, रास्ता पे रह कोई देख ले की। ठीक। फिर काल्हि खुना भेंट करब। जाइ छियै दोकान, सामान सब नहि छै, लऽ आनबै, किछु नहि है घरमे, एना कऽ की करबै? की हाल खबर? ठीक छै। ठीक छथिन? हँ, ठीके छै। अहीं ओतऽ जाइ छलियै? हमरा एहिठाम? हँ, कनि कहलियै मन नहि लगै छै, कोनो कोनो गप सप करऽ के छलै। तऽ चलत ने तऽ। न, आब भेंट भऽ गेली तऽ। ओ तऽ कहत ने की सोचै बात छी छलै से। कहू कि नहि कहू, लेकिन कहलो नहि जाइए, चुप रहलो नहि अरे जाइए। तऽ कहथिन तब ने बुझबै, हनुमान जी थोड़े छियै से। पहिले कहब जे सीना चीर कऽ अन्दरके बात कहलियै लोक कि बुझबै। घंटिया बुढ़वा नहि छी, हूँ से हमरा कहै छलै कि जे अहाँ हमरासँ बियाह कऽ ली, जे मतलब अहाँके बेटियोके बियाह दान कऽ देब आ जतेक हमर सम्पत्ति छी से अहाँके नामपर कऽ देब। आ की कहै छी जे घरवला नहि यऽ तऽ कोनो सहारा भेट जायत अहाँके, हमरासँ बियाह कऽ लिअ। हमरा अह जहमे मन यऽ, हम की करू नहि करू। एक तऽ ओकर बात हमरा खराब लागल आ दोसरमे एक तरफसँ मजबूर छी जे सुनू तऽ, देखू कतौ ने ने। कतौ ठीके कहलकैया कि मतलब न हमरा माथ पर घरवला के छाँव छी, ने बेटा भगवान देने छथिन, एकोटा बेटी छै। बेटी पर घर चलि जेतै तऽ हम असगर की करबै, केना रहबै, से नहि बुझाइ। देखथुन, एते रामायण कहानी जे बटै छथिन से दुनियामे देखलखिन हँ जे ककरो बाल बच्चा जब जवान भऽ जाइ छै तऽ लोक अपने बियाह कऽ लै छै, आ बेटीके बड़ ने खोजथिन जे बेटीके बियाह करब आ बेटीके सहारासँ जी जइहेत। से पहिले कहू तऽ, ई अपना अपनो कहै छथिन जे हमरो मोन होइए, ई केना मोन होइ छनि से पहिले तऽ? बुढ़बा छै ओ बदर खसौना जे जाइ छनि हुनका कहै लए जे बियाह करी लए, आँय? आ ई हुनको मन तेहने डोलै छनि। हम आँय? सोचै छियै कि बेटी चलि जेतै तऽ हमरा देख रेख करतै की? अरे देख रेख वएह बेटी के बेटी रखतन हिनका, बेटा तऽ नहि छनि जे बेटी छोड़ि देतन से कहू। आ बेटी हमरा रखतै कि नहि रखतै? देखू, अहाँ से राय मशवरा लेबऽ अयली हँ तऽ अहाँ तऽ अलगे चन चन करऽ लगली। आब जाउ, सौंसे गाँव बैना बटबै। जाय सौंसे गाँव बेटा बुझलियै। बटे के की भेलै? तेहन बात बियाह बियाह नहि केलियै घंटी बस बुढ़ा से हम, लेकिन अहाँ जाउ बैना बाटा पहिले खीर पूरी। अपन बियाह करै छै। ओ चाचा, सुनो सुनो, तोरा तऽ देखियो के हंसी लगे है। किया रे, हमरा देख कऽ किया हंसी लगै छै? छाड़ा, कथी भेलै हमरा मे जे तोरा हंसी लगै छै रे? आब बतेबा आब। की बतेबा तू? एगो बात ई बताबऽ तू। हाँ। तोहर कते एज भऽ गेलै से तऽ तोरो पता है, आर सुने में आयल तू लाली काकी के कहे गेल छला कि हमरा से बियाह करब। शोभा दे है करती? बताबऽ तऽ। एहिमे शोभा दिअ के कोन बात छै रे? देख। है कोन एते तू बूढ़ भऽ गेलहुँ हँ नहि, हम रे? नहि। ए, आइ काल्हि तऽ खाने पान तेहन चलैया ने जे लोक खाइ छै तऽ छौड़ो सबके, तकर मतलब ओ बूढ़ भऽ गेलै। उ बात अलग है, लेकिन तू गांव समाज के कनि बुजुर्ग लोग भेला, प्रतिष्ठित आदमी भेला। हाँ। आ तू ही आर जे एना करबहक, आइ तू एना करै छ, काल्हि होके कहीं हमरो पप्पा कहे कि हमहूँ बियाह करब, नीक लगतै? तू अपन पप्पा के तुलना हमरा में करै छ रौ? ए ए तोरा पप्पा आ हमरा में कते के फरक छै? कथी फरक? ए तोहर माय अखन जिंदे छौ आ हमरा तऽ कोई नहि छै। ए तऽ हम जे बियाह करबै अपन जिंदगी बितबऽ के लेल, ताहिमे खराबी कथी छै? ई खराबी नहीं देखा, आब बूढ़ सूढ़ भेला तोरो, आब बेटा पुतोह भेला, हाँ। नाती पोता है। हाँ। ओहि उम्र में बियाह करब शोभा दे है? ए छौड़ा रे, आ तो देखा। सब चारि गो छौड़ी से जे छै से नजर नैन मटक्का हमर करै तऽ छै। छौड़ा मोड़ा छी, हम ये, किछो कऽ सकै बाप रे बाप, छौड़ा मारा छै। भागला कि नहि भागला? कहलकै वएह जे कहलियै, एना नहि इएह करब। वएह कहलियै, भागला कि नहि भागला? आ लगैया जे ई सौंसे प्रचार केने फिरैया की? ऐं? अच्छा, आबऽ तऽ पड़तै ओकरा हमरे लग, बियाह तऽ हमही करबै आ सब आँखि फाड़ि कऽ देखैत रहतै। देखै छियै धानके तऽ पूरा पाकि गेल छै। कतऽ जाइ छथिन? हमहूँ खेते देखे गेल छली, धान सब पकै वाला छै आब, जे है से पाकि गेलै, जन तन के रखबै। हँ, कटेतै धान आब। कटेबै आब। हमहूँ तऽ वएह देखै लए एलियै हन। देखथुन हे, रास्तामे ललिया मिल गेलै हन, बुझलखिन? हँ। ललिया मिल गेलै हन। की कहै छथि, ओ घंटी बुढ़वा नहि छै? हँ, घंटी बुढ़वा। से ललियाके तऽ बेटी जवान भऽ गेलै। ओ तऽ छछरा है बुढ़वा। छछरा बुढ़वा छै ने, आ से कहाँ दिन ओकरा अङ्गना गेल छलै। हमरा एलै हन पूछै लए कि जे ओ हमरा कहैए बियाह कऽ दै लए, से जिनकी बेटी चलि जायत तऽ हमरा सहारा तऽ केओ नहि रहत, तऽ ककरो सहारे तऽ जियब ने। देखथुन, बेटीके जे बियाह करतै तऽ जमाए औतै कि नहि औतै? बेटा वएह हेतै, वएह हेतै। नाति नातिन हेतै। आँय, ओकरे जे अपन बुझतै तऽ रह हेतै कि नहि? आँय, आ से आब अपन बियाह करतै, बुझलखिन? आ से जे हम कहलियै जे ई खराब बात छै बेटी के बियाह आब मतलब करथिन कहै की? गेल हम बोलू शादी करब। हँ, हम शादी कते जुल्म करब। वाला बात बाजि रहल छै, देखियौ तऽ अपना आँय? कनिको शरम भेलै? वएह लिहाज ने। उम्रो के तऽ लिहाज होइके चाही। से पहिले आँय? कहू। ठीक छै, हे हमरा बहुते काम छै, बुझलखिन? हम ठीक जाइ छै, जाउ छी। देखियौ। देखू, अहाँ खाली चिन्ता कोनो चीजके नहि करब। ठीक। बुझलियै? आ आ हमरा तऽ बियाह भेल छलैया, उमर छलै तखने। हँ, कतहु अगर हम एम्हर ओम्हर भऽ जायब तऽ अहाँ हमरा सम्हार लेब। हाँ, हाँ। सम्हारि लेब। कते आब अहाँ बुझलो हमर छियै। भेली तऽ हम बिटोर के सम्हार के राखब। एकदम एकदम। हाँ, आब अहाँके ई घरो हम बना देब, बुझलियै ने? ई टूटल फूटल मे कहू तऽ। बौआ छै शनिचरी, आ ना बाहर। माय, चाचा का ऐ, आब हम तोहर चचा नहि छियौ, हमरा पप्पा कह, पप्पा। पापा? हाँ। माय, हम की देख रहल छियौ? हम ठीके देखै छै बेटी, हम दुनू बियाह कऽ लेलियै। कहलियै कि जे तोर बियाह दान भऽ जेतौ, चलि जेबै सासुर, तऽ हमरा के देख रेख करतै? तऽ कोनो तऽ सहारा चाही ने हमरा। एक बात बता, ई दिन देखै से पहिले तू हमर गला के ने घोटि देली? अरे भाई, में गला घोटा के कोन बात छै? ए केहन बौआ तू गप करै छ? आँय? चुप रह। कथी हमरा चुप रह? माय बेटी के बीच में तू नहीं बाजल कर, समझ गेलो? हमरा माय आ बेटी के तोर बाप भेलो तऽ केना नहि बाप- बजतै? हमर बाप कदापि भऽ नहीं सकै छौ, हम एकरा बाप स्वीकार कर सकै छी, समझ गेली? अरे किया नहि पति मानै करबह? छी, लेकिन हम आँय? बाप नहीं माने वाली छी। हमर बाप जे सुन रहे सुन बौआ, एते तमसाबै किया छ? आँय, तू नहि चाहै छह जे तोहर माय हाँ बुढ़ारीमे नीक जकाँ रह, खूब नीक जकाँ जे छै जे खाय पियब सब कुछ करऽ, आँय, कोनो तरहके तकलीफ नहि होइ? हमरा लग कोनो सम्पत्तिके कमी छै? आँय, कह तऽ कथीके दिक्कत हो? तोरो घर घर नीक कऽ देबौ आ पाइ हाँ, कौड़ी आ भऽ तोरो जेतै। बियाह जे छै हम बढ़िआँ घरमे कऽ देबऽ, देखतै पूरा गौआँ सब, तते धूमधामसँ बढ़िआँ लड़कासँ बियाह कऽ देबऽ तोरा हम। हमरा नहीं चाही बढ़िया लड़का आ धूम धड़क्का। हमर माय जे करतूत केलकै ना, ई दुनिया में हम मुंह देखावे लायक नहीं रहबे, समझ गेलो? ज्यादा हमरा ज्ञान आ प्रवचन दे के कोशिश नहीं करियो। ए जे कुछ तू कहले ना अखन तो अपना खुशी तमसायल के छी, लेल बुझलियै कहिली, ने? हमरा लेल नहीं हाँ, केली। एक दू दिन हेतै ने तऽ अपने सबटा बुझि जेतै। तोरा ज्यादा दुख रह तो हमरा कहती रह, हम कमाई ले चल जतियो रह। हाँ जो ऐ। हम अपना हिसाब से हमरा केना जिंदगी बितावे के या हम अपन सोचलिए, बुझले? एते तमसाइ किया छै हाँ बौआ? तोरा हम जन्मेले छियै तऽ बियाह शादी अरे हमरा बेटा करऽ के छी ने, हम बेटा कऽ तू देबू। एते तमसाइ किया छै? एते तमसाइ ने, ऐ, खराबी कर तऽ ऐ, तोरा नीक घर में हम जते में छियै ने ओहू से बड़का घर में कर। अच्छा, कोई बात नहीं, पहले तू दोनों नीक से अच्छा, रह चलू, जा, ओहिना समझ बुझि जेतै गेलो? तमसाइ आइ के बाद हम चल। घर में रहबे हाँ। करू, रह तू ही।